नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। ठगी आरोप में प्रधानाध्यापक कर्ण के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। व्यवसायी के ठगी केने आरोप में सिरहा जिला स्थित रहल चंद्र नमूना माध्यमिक विद्यालय के प्रधानाध्यापक मधुसूदन कर्ण के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नेपाल oil stores and general suppliers के संचालक रोशन कुमार यादव उच्च अदालत जनकपुर अंतर्गत के राजविराज इजलास में दायर केने मुद्दा के सुनवाई के आधार में माघ 22 गते हिनका नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। प्रहरी नायब उपरीक्षक रविन्द्र राज पाण्डे के अनुसार प्रकरण के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण लेल गेल बाद हिनका पहिल चरण में अदालत से 7 दिन के म्याद समेत थप कार्यान्वयन शर्त नियंत्रण में रहल कर्ण के प्रहरी अनुसंधान अखियो जारी रखने अछि। चंद्र नमूना माध्यमिक विद्यालय के निर्माण कार्य के लेल सिरहा बाजार में रहल जनरल सप्लायर सब बेर बेर सीमेंट, छड़, तार आ रंग तथा निर्माण उपयोगी सामान सब देने छल। दोकान संचालक रोशन कुमार यादव 17,04,581 रुपया के बिल देव कहने बाद ओ आलटार केने संगे ई अदालत में मुद्दा दायर केने जानकारी देलनि। ओ आगा कहलनि, भुगतानी के लेल विद्यालय में 2074 साल से कयो बेर कहलहुँ, मुदा सुनवाई नहि भेलाक बाद अदालत के सहारा लेबऽ पड़ल। न्याय अखन मरल नहि अछि कहैत ओ अदालत केने फैसला प्रति आशा जागल हिनकर सेहो कहब छल। भुगतानी समय में नहि देला से निके व्यापार घाटा समेत सह पड़ल हिनकर कहब रहल अछि। काठमांडू उपत्यका बाहर पहिल विद्यालय स्थापित भेल चंद्र नमूना माध्यमिक विद्यालय तत्कालीन चंद्र शमशेर के नाम से नामाकरण कयल गेल विद्यालय सिरहा सदरमुकाम जिला अदालत सँ जुड़ल अछि। ब्रिटिश गोरखा भूतपूर्व सैनिक सब सर्वोच्च अदालत कार्यान्वयन कराब मांग रखैत काठमांडू में प्रदर्शन केलक अछि। ब्रिटिश गोरखा भूतपूर्व सैनिक संगठन बीगेसो सिंगापुर गोरखाज विभाग सर्वोच्च अपना सबके पक्ष में केने ऐतिहासिक फैसला पर कार्यान्वयन नहि भेल कहैत काठमांडू के शांति वाटिका रतन पार्क क्षेत्र में विरोध रैली सहित प्रदर्शन कयल गेल अछि। सरकार अदालत के आदेश कार्यान्वयन कर आनाकानी केला सँ अदालत फैसला केने ठीक 1 वर्ष पुगलाक बादो ई सब गोटे कार्यान्वयन नहि केने कहब रहल अछि। गोरखा के आरो तुलना में जोखिमयुक्त कार्य केने मुदा समान तलब, सेवा सुविधा, पेंशन नहि देने आ राज्य भाड़ा के सेना बनेला सँ ऐकी खारिजी के लड़ाई लड़ल ब्रिटिश गोरखा भूतपूर्व सैनिक सब द्वारा जिक्र कयल गेल अछि। प्रदर्शन में सहभागी सब अंतर्राष्ट्रीय मानव अधिकार के कदर कर सर्वोच्च के फैसला कार्यान्वयन कर लगायत प्लेकार्ड प्रदर्शन समेत केने छनि। गोरखा भर्ती संबंधी त्रिपक्षीय समझौता खारिज कर सर्वोच्च अदालत गत वर्ष के माघ 24 गते आदेश देने छल। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन कुमार थापा जनता में से जा रहल विश्वास के भरोसा में बदलब सरकार के जिम्मेवारी पूर्वक आगा बढ़ पड़त जिक्र केलनि। बुधदिन प्रतिनिधि सभा के बैसार में जिक्र करैत थापा अदालत, प्रहरी प्रशासन, दल, वित्तीय संस्था प्रति जनता के भरोसा घटैत गेल जिक्र करैत जनता के भरोसा कायम कर सबसे बेसी जिम्मेवारी सरकार के लेबऽ पड़त जिक्र केलनि। आम नागरिक सब किछु परिवर्तन भेल महसूस करत लेल संसद आ सरकार अपन अपन जिम्मेवारी निर्वाह करऽ पड़त हिनकर कहब रहल अछि। थापा जते शक्तिशाली भेलो पर सरकारी जगह हड़पने के कार्यवाही कर ऊपर जोर देलनि। सहकारी में ठगी के धंधा के मतियार के समेत कार्यवाही करते जनता में सुशासन के अनुभूति देव पड़त हिनकर कहब सब। गराउने विषयको सन्दर्भमा हामीले जे भूमिका निर्वाह गर्नुपर्ने हो हामीले निर्वाह गर्नुपर्नेछ। सरकारको ठाउँबाट जे भूमिका निर्वाह गर्नुपर्ने हो सरकारले निर्वाह गर्नुपर्नेछ। एउटा भरोसा गुम्दै गएको छ। राम्रोसँग बसेर कुराकानी गर्यो भने राजनीतिक अधिकार पाएको कुरामा, आर्थिक सामाजिक सांस्कृतिक अधिकार पाएको कुरामा नागरिकहरूले ठुलो गौरव गरेका छन्। उनीहरू गर्छन्। उनीहरू यो मानेमा हाम्रो नेतृत्वप्रति उनीहरूको ठुलो नेतृत्वप्रति उनीहरूको ठुलो सम्मान पनि छ, राजनीतिक दलप्रति सम्मान पनि छ। हिजोको अवस्थासँग तुलना गर्दै गर्दा हिजो विद्यालय पढ्न नपाएको मान्छे 8 कक्षा पढ्न पाउँदै गर्दा स्वाभाविक रूपमा खुसी छ। तर के कुराले चिन्तित छ, के कुराले आक्रोशित छ भने 8 कक्षा एउटै कक्षामा पढ्न थालेको धेरै भयो। अब 8बाट 9 जान चाहन्छ, 9बाट 10 जान चाहन्छ, त्योभन्दा माथि बढ्न चाहन्छ। तर अड्केको कुराले गर्दा आक्रोशित छ, कहीँ न कहीँ भरोसा गुमाएको छ। राजनीतिक दलहरूप्रति मात्र होइन, अहिले पछिल्लो समयमा मैले घुम्दै गर्दा मैले देखेको कुरा अड्डा, अदालत, प्रहरी, प्रशासन, दल, ब्याङ्क, वित्तीय संस्था, हामीसँग जे जति कुराहरू छन् जसलाई हामी संस्थापन भन्छौँ, स्टेट भनेको केवल पार्लियामेन्ट, अदालतहरू मात्र होइन, सबै कुराहरू सबैसँगको एउटा खालको विश्वास, जुन विश्वास गुम्दै गुम्दै गएको अवस्था छ, यो डरलाग्दो छ। यो विश्वासलाई हामीले पुनर्स्थापित गर्नै पर्छ। यो हामी सबैको जिम्मेवारी। यो विश्वास पुनर्जागृत गर्न सकिएन, भरोसा फेरि स्थापित गर्न सकेन भने हामी सबैले गुमाउने अवस्था आउँछ। यसका निम्ति फेरि पनि सबभन्दा बढी काम गर्नुपर्ने, सबभन्दा बढी जिम्मेवारी लिनुपर्ने सरकार सञ्चालन गर्नेले नै हो। सरकार सञ्चालन गर्ने कुरामा फेरि पनि सरकारको नेतृत्व गर्नेले नै हो। मैले यो संसदमा पटक पटक उभिएर त्यस कारणले भनेको छु र फेरि पनि त्यो कुरा दोहोऱ्याउन चाहन्छु। प्रधानमन्त्री नै हो, प्रधानमन्त्री लिडर हो, प्रधानमन्त्री क्याप्टेन हो। प्रधानमन्त्रीले सरकार सञ्चालन गर्दै गर्दा सबैलाई सँगै लिएर गएर अपेक्षित परिणाम दिन सक्दै गर्दा त्यसले एउटा विश्वास जागृत गराउन सक्छ। त्यसोकै शक्तिशाली होस्, राजनीतिक शक्ति होस् कि आर्थिक शक्ति होस्, नेपालको सार्वजनिक जग्गा कसैले हडप्छ भने सजाय पाउनु पर्दैन, दण्ड पाउनु पर्दैन। जतिसुकै शक्तिशाली होस्, जुनसुकै पदमा बसेको होस्, हातमा ताकत होस्, कलम होस्, नागरिकता बनाउनलाई कृत्य गर्छ भने फलानु दलसँग जोडिएको छ, त्यस कारणले गर्दा कृत्य गरे पनि उसको कृत्य माफी हुन्छ, चल्छ। जतिसुकै शक्तिशाली होस्, जुनसुकै ताकत भएको होस्, आम नागरिकहरूले निक्षेप सङ्कलन गरेर जम्मा गरेको सहकारीमा ठगीको धन्दा चलाउँछ, ठगीको धन्दाको मतियार हुन्छ भने कानुनी कारवाहीको दायरामा आउनु पर्दैन, कानुनले कारवाही गर्नु पर्दैन। त्यसैले सुशासनको आजको दिनको मन्त्र बनेको कानुनको शासन, विधिको शासन, चाहे जग्गा मिच्ने होस्, जग्गा हडप्ने होस्, चाहे नागरिकताको कृत्य गर्ने होस्, चाहे सहकारीमा ठग्ने होस्, यताको होस् उताको होस्, जुनसुकै दलको होस्। अहिना थापा रूस में अनपढ़ रहल युवा सबके आन सरकार के ने प्रयास अपर्याप्त रहल सेहो जिक्र केलनि। रूस में अनपढ़ रहल नेपाली सबके उद्धार में राज्य सम्पूर्ण ताकत लगाबऽ पड़त हिनकर कहब सन। अर्थमंत्री डाक्टर प्रकाश शरण महत सबटा क्षेत्र के सामूहिक प्रयास के बाद मात्रै अर्थतंत्र गति लेत जिक्र केने छथि। इकोनोमिक्स मीडिया एसोसिएशन नेपाल ईमान बुध दिन काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में वो देश के अर्थतंत्र में सकारात्मक सुधार देखल गेल कहैत सामूहिक प्रयास सब मात्रै अर्थतंत्र गति लेत जिक्र केलनि। संगे ओ विगत के दिन में अधिक रकम अनुत्पादक क्षेत्र में खर्च भेल आ ई खर्च के दायित्व तिरलो पर अर्थतंत्र किछु दबाव में पड़ला से अखन अर्थतंत्र लय में आन लागल धारणा सेहो रखलनि। अहिना ओ निजी क्षेत्र, सरकार, नागरिक समाज, समग्र जनता मिलकर देश के अर्थतंत्र के सही रास्ता पर आन जिक्र केलनि। मंत्री महत सरकारी अपन उद्देश्य अनुसार के काज कर नहीं सकला से समस्या भेल जिक्र केने छथि। चाहे विप्रेषणबाट होस् या जुनै पनि स्रोतबाट होस्, त्यो पुँजी देशभित्र आएको छ। त्यो पुँजी हाम्रै नागरिकहरूको बिचमा आएको छ भने त हाम्रो अर्थतन्त्रमा पुँजी त छ, पुँजी नआएको होइन, पुँजी नभएको होइन, त्यो खर्च गर्न समस्या देखिया छ। अब अहिले सरकारको पुँजीगत खर्च चाहिँ अलि अलि खर्च राम्रो भएन भन्ने आएको छ। अब आउने दिनमा यो खर्च पनि तीव्र रूपमा बढ्छ, किनकि अब ठेक्का लाग्न सुरु भएको छ। यो पहिलो 6 महिना जहिले पनि समस्याग्रस्त हुन्छ। यद्यपि हामीले यसलाई चुस्त दुरुस्त पार्ने कोसिस गरिरहेका छौँ। आउने दिनमा अझ यसको खर्च प्रतिशत बढेर जान्छ, त्यसको आधार हामीले सिर्जना गरिसकेका छौँ। सहकारीको समस्या भने यो सहकारीको रूप नै रहेन, समस्या त्यहाँबाट आयो। यो चाहिँ स्थानीय तहमा हुनुपर्ने, त्यसै हुनाले यो सामाजिक मन्त्रालय, यो के अरे त्यो मन्त्रालयले चलाउने भनेको कारण, सहकारी मन्त्रालयले चलाउने भनेको कारणले त्यही हो। यसलाई ऐना नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष चंद्र प्रकाश ढकाल देश में लगानी के वातावरण निर्माण कर निजी क्षेत्र के दिस से देल गेल सुझाव अनुसार कानून संशोधन कर आवश्यक रहल जानकारी देलनि। लगानी सम्मेलन अगाडि अध्यादेश वा नियमित प्रक्रिया से सेनाको होइत अछि कानून संशोधन क सरकार लगानी के वातावरण बनाब जोड देलनि। त्यति चाहिँ ओभरअल चाहिँ भन्नाले एउटा चाहिँ म्यासेज चाहिँ एउटा गलत हिसाबले पनि जाने कुराहरू म चाहिँ यहाँ राख्न चाहन्छु। अहिले यो यहाँहरूले चाहिँ हेरिराखेकै चाहिँ चिज हो। यो बैंक तथा वित्तीय संस्थाहरू र चाहिँ आम पब्लिकमा जुन एउटा चाहिँ यो आम पब्लिकले लिएको जुन एउटा चाहिँ डिपोजिटमा चाहिँ लिएको जुन बैंक तथा वित्तीय संस्थाहरूले एउटा इन्टरमिडिएरी रूपमा जुन जुन एउटा लोनहरू चाहिँ दिइराखेको छ त्यो लोनहरू चाहिँ तिर्नु पर्दैन, तिर्नु हुँदैन भन्ने जुन हिसाबको चाहिँ जुन एउटा चाहिँ म्यासेज चाहिँ छ त्यो म्यासेजले वास्तवमा आम पब्लिकलाई एउटा चाहिँ अलिकति अन्यल पनि चाहिँ सिर्जना चाहिँ गरेको छ। त्यसले गर्दा यो बैंक तथा वित्तीय संस्थाको चाहिँ डिपोजिट भनेको आम पब्लिकको सानो सानो एमाउन्ट छरिएर रहेको चाहिँ डिपोजिट र त्यो डिपोजिटको एकुमुलेट एमाउन्ट चाहिँ जुन एउटा बैंक तथा वित्तीय संस्थाहरूले विभिन्न भन्नाले उद्योग प्रतिष्ठानहरू अथवा भन्नाले विभिन्न चाहिँ सानादेखि ठुलो व्यवसायीहरूलाई चाहिँ जुन लगानी भएको चाहिँ छ यो चिजहरूलाई वास्तवमा चाहिँ अलिकति सिरियसली हामीले हेरिएन र यसलाई चाहिँ आम एउटा चाहिँ पपुलर हुने हिसाबले हामी सबै पक्ष आम पब्लिक मात्र नभनौँ भन्नाले नीति निर्माताहरू, पोलिटिसियनहरू हरेक चाहिँ भन्नाले पक्षबाट यदि यो लाई टाइमली भन्नाले यो चाहिँ आम पब्लिकको चाहिँ डिपोजिट हो, यदि हामी चाहिँ भन्नाले यो चाहिँ यसलाई चाहिँ टाइमली एड्रेस गरिएन भने वास्तवमा त्यो पब्लिकको डिपोजिट चाहिँ हिनाबिना चाहिँ हुनसक्छ अथवा पब्लिकको डिपोजिट सेक्योर हुँदैन भन्ने जुन एउटा चाहिँ म्यासेज दिन जरुरी छ। महासंघ अध्यक्ष ढकाल प्रक्रिया पूरा भयो पर रुकल बेल कंपनी सबके आईओपी निष्कासन कर लेल अनुमति देव ओ आग्रह केलनि। नेकपा एमाले के प्रमुख सचेतक पदम गिरी सरकार भ्रष्टाचार के नाम पर स्टनबाजी मात्र कर रहल आरोप लगौलनि। बुध दिन प्रतिनिधि सभा के बैसार में जिक्र करैत गिरी बड़का बड़का भ्रष्टाचार प्रकरण के उठाकर सरकार स्टनबाजी मात्रै देखेने मुद्दा कार्यवाही केकरो नहि कयल गेल आरोप लगौलनि। विकास आ समृद्धि के मुद्दा सब अखन ओझेल में रहल अवस्था में एमाले सदन में एहि विषय के गंभीर ढंग से उठायत तिनकर सेहो कहब छल। गिरी अखन जनता में निराश भेलो पर सरकार सत्ता में घूमि रहल आ तस्करी कांड में रहल टिप्पणी सेहो केलनि। सरकार के असफलता व्यवस्था के असफलता नहि भेल कहैत ओ यह व्यवस्था से जनता के निराशा के हटाव काज करब पड़त जिक्र केलनि। ओ एमाले सरकार आ व्यवस्था विरोधी ऊपर प्रभावकारी रूप में खबरदारी करत हिनकर सेहो कहब अछि। रूसी भूमि में रहल नेपाली सबके पीड़ा में सरकार कोनो प्रभावकारी भूमिका निर्वाह कर नहि सकल सेहो एहि प्रति ओ कड़ा विरोध जनौने छथि। सुरक्षा गर्ने दायित्व छ, संवैधानिक दायित्वहरू छन्, ती दायित्वहरू पुरा गर्नुपर्ने स्वयं व्यक्ति यस्ता सस्तो स्टन्टबाजमा रमाउने स्थिति बन्दैछ। त्यसले हाम्रो समाज जातीय रूपमा, धार्मिक रूपमा अनेक हिसाबले विभाजित बन्ने र देशहरूको द्वन्द्वतिर फस्ने स्थिति सिर्जना भइराखेको छ। त्यो कसको कारणले भयो? वर्तमान सरकारको कारणले भएको हो कि होइन? अनि यस्ता कुरामा सरकार जवाफदेही बनाउने दायित्व हाम्रो हो कि होइन? हामीले यस विषयलाई गम्भीरताका साथ लिनुपर्छ कि पर्दैन? आज नेपाली युवाहरू देशमा कुनै रोजगारी सम्भावना नदेखेर आज विदेश पलायन हुने क्रममा आज विभिन्न दलालहरूले नेपाली युवालाई रसमा लगेर चाहिँ त्यहाँको सेनामा भर्ती गरेको विभिन्न छापाहरूमा आएको छ, विभिन्न कुराहरू बाहिर। त्यहाँ रहेका नेपालीहरूलाई करिब 12,500 नेपाली युवाहरू रसियन सेनामा भर्ती भएको भन्ने विभिन्न छापामा आइराखेको छ। तिनीहरूलाई नेपाल फर्काउने काम सरकारले गर्नुपर्ने, त्यो त गर्न सकेन। त्यो आज युद्ध भूमिमा ज्यान गुमाएका करिब 9-10 जना नेपाली युवाहरूले त्यो लास पनि नेपाल ल्याउन सक्दैन। यो कस्तो सरकार हो? कसका निम्ति बनेको सरकार हो? गिरी देश के सरकार अखन जहि निहिर आ कमजोर इतिहास में कहियो नहि देखल गेल तर्क सेहो केलथि। संघीय संसद सचिवालय के नवनियुक्त महासचिव पद्म प्रसाद पाण्डे पद तथा गोपनीयताक शपथ लेने छनि। नयाँ बानेश्वर स्थित संघीय संसद भवन में प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे पाण्डे के पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौलनि। समारोह में राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना, उप प्रधानमंत्री एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ, कानून न्याय तथा संसदीय मामला मंत्री धनराज गुरुङ, प्रतिनिधि सभा के उप सभामुख इन्दिरा राणा लगायत सहभागिता जनाउने छलनि। शपथ लेने सँगै ओ बुधे दिनसँ पद बहाली सेहो केने छनि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल प्रतिनिधि सभा के सभामुख आ राष्ट्रिय सभा के अध्यक्ष के संयुक्त सिफारिश में पांडे के मंगल दिन संघीय संसद के महासचिव में नियुक्त केने छलनि। टुडे समाचार में आप आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में बुध दिन सोन के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन तोला के 600 रुपैया सब बढ़ल अछि। महासंघ के अनुसार बुध दिन छापावाल सोना 1,18,600 आ तेजाबी सोन 1,18,050 रुपैया में कारोबार भ रहल अछि। अहिना मंगल दिन छापावाल सोना 1,18,000 आ तेजाबी सोन 1,17,450 रुपैया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम स्थिर देखल गेल अछि। बुध दिन चांदी तोला के 1,375 रुपैया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस त टुटे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।